नमस्कार मित्र लोकनि, आइ फेर हम मैथिली हास्य व्यंग्य कविता लऽ कऽ उपस्थित छी, जकर नाम अछि धीरू चलल सासुर। धीरू चलल सासुर। मिथिलाञ्चल क्षेत्रक 3 फुटक जवान। मिथिलाञ्चल क्षेत्रक 3 फुटक जवान छलाह धीरू बाबू महान। बेचारा विवाहके शोकसँ भऽ गेलाह काठकोरो समान। हुनकर कतेको संगतुरिया लोकनि विवाहके बन्हनसँ भऽ गेल छलाह पुरान। धीरू बाबू हिन्दी माध्यमसँ 8मा पास आ संस्कृत माध्यमसँ उत्तर मध्यमाके डिप्लोमाधारी छलाह। हुनका किछु दुनियामे प्यारा छल तऽ 1 इंचक चिलमक फोफी। बेचारा 30 वर्षक धीरू बाबूके संगी साथीके कोनो अभाव नहि छल। जुआनीमे चिलमके सोटा लैत लैत गाल तऽ एना धसि गेल जेना आमक अचार सुखा कऽ आँठीमे छेद भऽ जाइए। सीना तऽ एना खखरी भऽ गेल छल जेना पूरा खेतमे घुन लागि गेल हुए। टाँग एना छितरायल छल जेना साइकिल एक्सीडेंटमे कोनो बुढ़बा टाँग छितरायल पड़ल रहैए। मुदा सब गुण रहितो धीरू बाबू मेहनती छलाह। लगन अबैत छल, पलक झपकैत चलि जाइत छल। बेचारा हथियाही बाबासँ लऽ कऽ कपिलेश्वर बाबाके गोहार आ मनौती मङ्गला। हे बाबा, हमरो पर दया दृष्टि दियौ। 30 वर्षक अवस्था बीत रहल अछि, जुआनी झखड़ि गेल, देह उत्सर भऽ गेल, भांग चिलम पीब शरीर हकहका गेल। आगू साल 99 के फेरीसँ बचाउ, एहि लगनमे कोनो जोगाड़ लगाउ। अहाँ जँ हमरा विवाहके जोगाड़ लगा देब, समस्त संगतुरिया संग मिथिलाञ्चलमे देवी देवताके बजा चिलम भांग गाजाके प्रसाद बँटबा देब। धथूरके पात पर भांगके चटनी, गाजाके कचौड़ी, तारीके लस्सी पियेबनि, मुदा एहि लगनमे हमरा उठा लिअ। हमर जिनगी अन्हार अछि, जरल कपार अछि, लोक कहैया बियाह लेल छौड़ा बनल बताह अछि। धीरू के करुण पुकार सुनि अपने सासुर हिमालय के तराई नेपाल में जोगाड़ लगा देलखिन आदर्श विवाहक। कतेक मैथिल खौकार पार्टी मोच पिजा कानी छटा बराती जाय के लेल तैयार भेला जे माछ रसगुल्ला अपने छे खायब। इम्हर धीरू बाबू गांधी जी जमाना के धोती, गोनू झा के कुर्ता, विद्यापति के पाग, धारे बाबू के खराम पहिर विवाह करऽ के लेल विदा भेला। वैदिक रीति रिवाजसँ धीरू बाबू के विवाह सम्पन्न भेल। पूरा मिथिलाञ्चल जय जयकार। सब कहलक आब केओ नहि रहतै कुमार। धीरू बाबू के गोर नार दिव्य सुन्दरी कनिया भेटल। हर हर महादेव, धीरू बाबू की जय हो। जय जयकारसँ पूरा मिथिलाञ्चल गूँजऽ लागल। तऽ अहाँ सबके हमर ई हास्य व्यंग्य कविता जँ नीक लागल हुए तऽ कमेंट शेयर कऽ कऽ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। जय मिथिला, जय मैथिली। फेर अहिना हम दोसर हास्य व्यंग्य कविता लऽ कऽ उपस्थित होयब, तकर विदा लै छी।